कहाँ हो तोहर भाई आ मंजनो साहब नहीं आयल हो? ओ काका, माई जन नहीं गेले बोलबो हमरा भैया के। गेल हो? हाँ, अबिते होतै। अच्छा, तब ओकर बाद है शुरू पंचायत। हाँ, आबऽ दह न तहन सब कोई की निर्णय है से कऽ दिहा ने। हेतै हेतै, मंजन के आबऽ दे। कथी ओकरा बिना एते टाइम लगे आय? हाँ, स्थिर रहू न, आइ सब बात भइए जेतै। केला ओते औगताइ छै? बात कथी बुआ रोकन, कह ना, कैला बैठौली है? हौ काका, बात बहुते है, ओकरा सब के आबऽ दह तब हम सब बात कहै छियौ। चल ना, हम जतऽ कहबऽ चलै लए ततऽ जेबै। लेकिन एगो बात दीपक। हाँ। तू बहुत गड़बड़ करै छी बुझनिक भऽ के, आ ई ताला ताला मारनाइ नहि नीक वाला बात होयो। हम कैला मारने छी, नहि मारने छी, से सब बात अहाँ जानि लेबऽ। चलो ना, पंचायत में बात होतै ने। अच्छा ठीक है, ले चल ना तऽ पंचायत। माइजन भऽ गेला तऽ कथी हौ, कथी तोरा बुझाइ छ? हमही एकेटा काबिल छियै? चल चल, तो कनि पंचायत में चल। अच्छा चल। बुझाइ उनते सटि गेल सटनवा बीमारी धो लेना भैया। केना रो, तू सब भरि जिंदगी पंचायते करबही आँय? लास्ट पंचायत हिया। कथी भेलौ गे? कथी होती हमरा, जे होती से बुझि लेबहो ने तू। ए बजै छै तऽ पंचायत में ख्याल कऽ के बाज। हम तोरा कथी केने छियौ रे? चुपू न, ओकरा जरा मुँह केना लगै छै? बुआ, हल्ला नहीं कर ना। एक गणेश आहो नहीं पीते ना। आब आब। कतऽ रहि जाइ छै मैडम सब? अपने लेट करबै पंचायत में। नहि नहि, याद छौड़ा के बजबे चलि गेलियै, लेट थोड़ियो हम करै छियै। की यौ बौआ, बात बाज न। हौ, तू वही कथा से सुन लेबा, ऐ कति ना आबा ना, खाली ओकरे बात सुनबा, हमर बात नहीं सुनबा। साल बचे से लाजो नहीं है बहू के पदरा में बैठो, नहीं तो लोग केना बैठते? देखो काका, देखो देखो देखो, केना केना बजी जा है। ना ओहि कदम जा ना। से स्थिर से कोनो बात हेतै ने। स्थिर से ओहि दिना तो तू अकेले रहा पंचायत में। हाँ। आय तब फोन हमरा घर में ताला मारला के कैला कहाँ ना से बात अइला? मेन बात इएह भेलो, तोरा सबके ताला मारि देने से नहि। ए, घर में ताला मारि देलकौ, बढ़िया केलकौ। तोरा तऽ ओही दिने घुसक दियक चाही घर में, जे दिन तू बियाह कऽ के एलियै। तू लेट कऽ दिले रे दीपक। हौ, बेसी तू चढ़ा उतरी वाला बात नहीं बजा, बुझला कि नहीं? जे काम करायल छ से काम करा। लेटे सही, लेकिन मारि देलियै, बुझलह गणेश भैया? कैला मारि देला? तोरा तऽ भाइये छल, कैला घर में ताला मारि देला? भाई भाई नहीं रहि जाइ है तबे ने कोनो बात होइ है, वएह बात भेलैया। रे, कथी बात है से बज, जिलेबी जी का घुमा घुमा के नहीं बात। कथी बात है जे हम तोरा कहै छियै आब। हाँ। मान कऽ चल, बियाह कऽ के एलै ने। हाँ। बियाह कऽ के एलै तऽ एकरा हम जमीन दऽ देलियै ने। तीन भाई छियै तऽ जमीनो फाटि कऽ दऽ देलियै। तोरा तऽ मालूम छै ई बात। मालूम है, बाज न तो। सब हमरे मालूम भेला से नहीं भेले, ए पूरा समाज के मालूम होबा चाही ना। हाँ, तऽ जे जर में के जे 3 लाख रुपया कर्जा है से के सधौतै? अकेले हम सधबियै कि एकरो सधाबऽ पड़तै? आरो तोरी के, अते दिन से एते बात भेलिया त कर्जा वाला बात कहियो नहीं अलिया, आइ कतौ से अलिया? कतौ ई कर्जा तू हमरे सिखवा चल रहा? कर्जा है ने। रे, कोई पंचायत में केला नहीं ई बात रख लिए? हाँ। बिसरि गेल रहियै, महाजन टोकलक तब याद पड़ल ग। कागज। केना हो, कर्जा है कि नहीं हमरा? हाँ, है। नहीं, एते दिन से तोरा नहीं चलो टोकी था, आई पंचायत बैठवा ले तो तोरा टोकी हो। हाँ, टोकैया। कागज बनेने होबी तऽ कागज होते ना। हाँ। आ, नहीं। हाँ। विश्वासे पर लेने छी। देखो, आपके ना भी विश्वास करी हम? विश्वासे पर देने, विश्वास पर पैसा के लेन देन नहीं होया। है तो 3-3 लाख रुपया विश्वास बता देता है। ई बात नहीं, ई झूठ बाजे। ओहि दिन जकरा मारे के ढकना नहीं आई, नहीं गेले बचबे, वही दुआरे उनुस खोजै है मोटका कहीं के। चुप गए चिकन मुइया, तोरा बुझ लेबी सब बात, हमरा घर के दाय छै तू। रे डिबका, सरासर गलत भऽ रहल हो भरल पंचायत में। बाबो के तो चिकन मुइया चिकन मुइया कहि रहल छी। ए भाव मोटका के ऐसे ओकरे बाप के कमे खा के हम मोटाल छियै। ए बाप ने जा कह दो, ओकरा बाप ने जाय लगी सार के। कह दो अगारे बात ससुरे हम। रहे बाप एकर, ससुरे बाप रे। ए, सार। चुप रह, जे बात हो से राख, फाजिल नहीं कोई चल, नहीं तो वही समाज से निकल जो जो। हां। केना काम निकल जाओ? कर्जा नहीं सधौते ये? कथी के लागी लेने छी कर्जा? कोन काम के लागी? हाँ हाँ, ई भेलो बढ़िया बात। कहू कि कथी में लेने है? कहै छियो ने रे चिकन मुहा। चिकन मुहा, चिकन मुहा, देखो। तोरा जे ना नेता सब बारम्बार पेट दुखैनी वाला बीमारी हो तऽ कहियो 20,000, कहियो 30,000, कहियो 50,000, कहियो 60,000, एना एना के जे पाइ लागल है तऽ ओ पैसा कतऽसँ औतै? ओ कतऽसँ औतै ओ पैसा? हमहूँ तऽ केकरोसँ लैए के करौने हबै एकरा इलाज ने। केना हौ? ओहि दिना पेट दुखेलै तऽ कते तोरेसँ पाइ लेलियै ने। से तऽ लै हो भोला, ओहो दिन हमरेसँ लेलकौ। हम कभी भी नहीं विश्वास करबे कि एकरा इलाज के लागी 3 लाख रुपया उठैने होते। उ ई झूठ बजे रखे क्रिया खाइला। हम क्रिया केला खाओ? एकरा इलाज में लेने छियै तऽ लेने छियै। अब हमरो बात सुनि लेला तू सब, तऽ तू सब आब निर्णय कर। पाइ देतै तऽ ताला खुलतै आ नहि देतै तऽ नहि खुलतै। ओना नहीं हो वाला है। क्रिया खाओ का कहो ना। हाँ, हम अभी ढुआ गिन देबै, अभी के अभी गिन देबै, खाली क्रिया खा लो। सोपारी लाल का पैसा दै ना। ऐ तो हम देबे करबै, तू क्रिया खा ना, अभी के अभी 3 लाख रुपया गिन देबै अभी। कनी गर्मी शांत कऽ के कतऽसँ गिनबी, हम सब बात बुझै छियै। ल, जे सही डिसीजन है से निकालो भाईजान साहब। अच्छा अच्छा, हम सहिए डिसीजन निकालबै। कहलियौ देखी बौआ, ई 10 होइ एगो भगवान के रूप में, अगर सही में तो पैसा लेने छी तऽ क्रिया खाही आ तऽ तोहर पैसा मिलतै। अगर नहि क्रिया खेबिहे तऽ ओहि चीजके चर्चा नहि लै पड़तौ तोरा। क्रिया खाइ पड़तै हमरा। तऽ कथी? क्रिया खाइ पड़तौ। खाओ ये क्रिया। नहि तऽ एकरा बारम्बार पेट दर्द करै छलै कि नहि करै छलै? है, तू ओते ढेला केला ढोइ छा? तू पहले क्रिया खा ना। पहिले सर बात सुन, बात कथी बजै छी जे मान के चलो ठीक है, कर्जा हम नहिए लेली, लेकिन पेट एकरा दर्द करै छलै बारम्बार कि नहि करै छलो कि नहि? हाँ, करै छलै। तऽ उ पैसा जे इलाज में लगै छलै से कतऽसँ अबै? चुप सार, नहि लेने छी तऽ कहीं ने नहि लेने छियै तब। तऽ हम अपना कमा के देने छी तऽ भेलै ने। चुप, अपना कमा के देने छियै? नहि नहि, अपना कमा के जे देने छियै सब बात हमहूँ कहलियै। आँय बाप, जे लगानी भेल केने रहो से कतऽ? तऽ ओकरा आरके पालन पोषण नहि केलियै? सार चुप। छबिते है हमरा लपाय। अते अते रुपया रहो रहो, वएह जमाने में रहे 30 लाख रुपया लगा के बुढ़वा तू यहाँ गन्ने रह। नहीं तऽ हम नहि बुझै छी आ तो बेसी बुझै छी। तो उ हम लगानी करने से एकरा में से पाइ रे कि नहि? हम कुछो नहि बुझै छी। अकर दरवाजा खोलबी कि नहि खोलबी? नहि खोलबै। कहि दो ना कि नहीं गेलियो बचबे लागी, ते दुआरे छो ताला मारि देने। अरे सार, ताहि दुआरे छियौ मारने ताला। केना मन ताहि बुझाइ दुआरे सार पित्त मारने छियौ। देखो सार कहीं के। ए, देखो। तू अपन जोड़ल चिटल खाइ, तू अपन जोड़ल नहीं, चिटल एहि खाइ। सार के लागी जखनी जे मुसीबत पड़लै तऽ हम ओहि लए खार भेली, खार भेली कि नहि भेलियै? आँय, आ तब ई सार हमरा दोसर के झगड़ा होइत रहै तऽ नहि गेल घुरि के ताकै लए। नहीं तऽ ते तोहर नहि जिहे, ई ऐंचा पैंचा है, तोरा में जेतो तऽ जीहे, नहि जेतै तऽ नहि जीहे। हाँ, तऽ काल्हि के दिन में जे सोपारी लाल तू जे हमरा जेबा कहला कि तोर भाई मरे हो आ जरे हो तऽ तोरे हम ठीक नहि मानबै, से बात हमरा। चुप चुप चाप जो, घर में ताला खोल रही जे भऽ गेलै। चला तेहने रह। भऽ गेलै। आइ दिन से सार मरबो करतै आ जरबो करतै ने तऽ हम घुरि के ताकऽ वाला नहि छी गणेश भैया। आ एकरा के कहि जाइला से बजै? तू चुपचाप रह चिकन मुहिया। चुप ना। पे है वो। रे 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 सार मौगा, फटर फटर। बो जे फटर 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 लोल जे चलबो भरल पंचायत में, सार मौगा छ तो। बढ़िया बात की त मौगा छी, तू बेसी बुझी छ आइ। जो सार चूड़ी पहन लिए। रे सार, हमर ताला दऽ दिए। शर्ट फुल पैंट पहन के यो, बो के यो। पठा दिए। ए, वैसे नहीं काम चले वाला, जे जमीन है से हमरा नाम पर कराई अभी। अभी किछु नहीं होता। ए, कुछ नहीं, वो वना थोड़ी होय वाला है। सब दिन हमरा घर में ताला मार के तो हम सब दिन तोरा सबके बैठाए बौ। आइ कथी ओकर हम कर्जा कहने छियै? आब तोरा फाट में फोंकियो करे ले नहीं जेबो हम। नहीं। आ तोरा से कोनो मतलब नहीं तो है। हमर जमीन हमरा नाम पर करा। भऽ गेलै। वना थोड़ी होय वाला है, 10 कोई बैठले है। 10 ए, तू सब कह देबा हमरा नाम पर से ओकरा नाम पर तू सब कह देबा। हाँ, तो तू आई भरल पंचायत में कह दो ना कि हम कह देबे तोरा नाम पर। नहीं कह देबो। देखो यार, नहीं कर कहते यार। दो सार के बजा के लाग। ए, पंचायत में से उठे ला नहीं बुआ, बैठ रहो। आ तू सब कहला चाबी दे दे तऽ हम दऽ देलियै, तऽ आब कथी कहै जा? नहीं कोनो बात। जमीनो चाहिए हमरा नाम पर नहीं। जे जे बात कहने छलियो ततने पर चाबी ले बुआ, काम कर, ए छोरा के विवाह शादी होतो के बाद है नाम पर होतो। ते के बाद होता है। हाँ। बेईमानी करती तो सार के कहियो नहीं अरे, पछते। ए, गार गड़बड़ नहीं कर, मुंह बंद कर। मुंह के चुपचाप जो। सैत ले सार, नहीं हाँ। तऽ मुंह में ये लाठी हम ए, सार ए, ए, घुरा ए, देबै। आवा ना कनी, आवा आब। ए, बेसी बुझै छियै? ए, उ उ बजी तो ओकरो कहो ना। ओकरो सार कहना। हे, कोई फोनो करैत रहतौ ने तऽ घुरि कऽ नहि ए, जेबो आब। जो ये ऐंचा पैंचा है, जो। हाँ, तऽ जा वएह नहीं करिया को। वएह आब नहि जेबै आब। हाँ, नहीं जिए, जो। ए, जो ना, जो ना। फिर कोई अब फिर कोई चल गया। तेना बुझाई नहीं जति बचबे तेना हमरा गांव समाज के लोग मार देते गर्दन चाट के, तेहने बजने हबा। चलो सार कादुन चाबी नहीं देते घर के। की कहै छै, ई सार मुगिया भऽ गेलै, बो जे जे कहै नहि से से करै। ताहि दुआरे जमीन दिया। जमाना वएह है तऽ कथी करबह। एकरा घर के हमरा सब बात जानकारी है, बुझलियै? अभी जे एकरा नाम पर जमीन कऽ दौ तऽ ई छोड़ा सब बेच बिकिन के खा जेतै, ताहि दुआरे डिपकानी करे एकरा नाम पर, ताहि दुआरे हमहूँ खेप देलियै यऽ। सही बात, सही बात। चलू। यौ महाजन साहब, आँय? अहाँ तऽ चाभिए बेकार दिवा देलियै गे। दू चाभी भने दिया कार के देलियै। कनी दिन रह देती ओहने बोहिते। दू अपने बता छी, घरवाली के लऽ के कतऽ बोहितै? कतऽ बोहिते? आ ससुरारि जे केलकै गे, जेतै ने वाईफाई लए आराम से बैठ के खेतै। चुप, ई बात सब आब जे भऽ गेलै से भऽ गेलै, चलू। आइ हो मंजन साहब, कुछो छुछे पंचायत ने सुपारी ने चाय ने पान, कुछो ने छुछे पंचायत। दू सात छुच्छा सब है, की करत? छुच्छा है। हैं? छुट्टा है ई सात सब। अच्छा चलू चलू चलू। देखलिए अपने मने उ चाबी नहीं देलका तो दिए पर दे चाबी, अरे चाबी नहीं देबो तल्ला मार देला घर में। दैया के दैया आइया आको तो झूठ बोल छले कि 3 लाख कर्जा है। आय दू कहूँ लागलो होती, हमरा दर्द होई छली ने। हां। तू ते ढवा कहूँ लागलो होती। कठोरा बाबू दखने के होते 3 लाख का है ढवा। अच्छा छोड़ू ना, हटाऊ ना। हटाऊ ना काका छी अहाँ ओ तो कर जस नहीं गाओ ते दोरा के पे बुझली ने। वही सार के अब हम जस गायब देखियो त आन बिरान लेखा ताला मार देलक, उ भाई रही त ताला मारते। तो जेने उ आन बिरान जगन कर ने तेने आन बिरान जगन कर बुझली ने। हां उहे करब पड़ते, लेकिन एगो बात। हां। सार चाबी त द देलके, लेकिन जमीन केना अपना नाम पते? एगो बात कहूं अहाँ के? कथी? अहाँ जे सर समाज के भर पर रहबे नै त सर समाज अहाँ कभी भी जमीन अहाँ के नाम पर नहीं करायत, ओइ से ने ओकरा मुद्दा कर तबे अहाँ के नाम पर जमीन करत ओ। सही बात के छियै नहीं त एक बाजी सलाह से पूछी छियै, नहीं जो करती तो सार जाके द देबी मुद्दा। ये उ सलाह से माने थाई, उ सलाह से नहीं माने वाला है बुझली ने। ये हम बुझी छी उ सलाह से नहीं मानते, लेकिन एक बार जे पूछ लेबी ने त ठीक रहते, न त दोसर ला जाके कथी कहते कि हमरा से पूछबो नहीं केलका सार मुद्दा द देलका। त ठीक है जाके ओकरा पूछ लू आ नहीं जे कहते त सीधे जाके मुद्दा द देबे। उहे करबे करबी आब। हां बात खलास। सार के छोड़े वाला छी आब हम थोड़ी ओहने। सौती नहीं त दुनूटा त चलि एलै आ एगो कतऽ रहि गेलै, पंचायते करैत होतै। चलि एलियै, भेल ने मन ठंडा? आँय वएह देबै तऽ केली चाबी। तऽ देलियै तऽ कनिको देर के लागी ताला मारि देली ने, घर से निकालि देने छली ने। लोग कहते ने भाई एक दिन में घर से रहू निकालि देने, सार केहन करनी रहो, कम से कम एते हमरा तऽ आयल ने। कहू ने जाले लड़े झगड़े नहि छियै ने ताले निमन नहि लगैया अहाँके। हाँ चुप, बेसी नहि बोल, बड़ भला आदमी बनै छै, इएह भला आदमी बनि बनि कऽ तऽ सार हिच कऽ पालेलको। निमन भेल ने? कथी भेल? गलती मानलक ला जे बोलू नहि गेली बचबै लए तऽ की कहै छै गलती भऽ गेल खोलि दह ताला से कहलक। आँय से कहलियै? तऽ कथी कहलियै? आँय कथी गलती नहि मानते तऽ लोक तऽ जनलकै ने कि भाई के नहि गेलै बचबै लए, तऽ काल्हि के दिनमे तऽ लोक हमरा नहि कहै ने से भाई तोहर खून होइ हो चाहे मरे हो जरे हो, तऽ हमरा तऽ लोक नहि हुरपेटत ने। आँय लोक तऽ जानि गेलै ई बात ने। हँ हँ जानि गेलै कि भने जना देलियै, एहि टोलमे जानि गेलै तऽ होटलमे जना दियौ ने। हे तू हमरा मूर्ख बुझै छै? मूर्ख नहि काबिल। बीख बीख लागल है बीख, तू नहि बुझबै बात। बिख लागल है ने? बढ़िया है बढ़िया है, भने बिख लागल है वएह खोललकै आ गेलै घरे। हाँ तऽ गेलै तऽ गेलै। हमर बात अहाँके सब दिन काउट लागै, सब दिन। हम पहिले तऽ कहली चाबी दऽ दियौ। पंचायत में कथी कहै छलै? बोलू कह बोलू नाम पर कह दिला तो सुपारी लाल कहलकै से नाम पर नहीं होतो। बढ़िया भना है भऽ गेलै, आब दोसर दिन दोसर बात के लागी पंची। आ एकटा बात आरो अहूँके चेता दै छी। कथी? कोई सारू मरो जरो भूखले दुखले कुछो रहो, हाँ अहाँ हमरा नहीं आब कहै लए। हम कैलो कहै लए जायब, हमरा आ नहीं है कोनो मतलब। आ एलियै तऽ अहूँके हम हालत बेहालत कऽ देब। हाँ हाँ हमरा के नहीं, हमरा तऽ हालत बेहालत करल होइए। चलू ने भूखो प्यास लागल है, खैली तऽ नहि, ताला जखनी से भरलियै तऽ। चलू हमरा दवाइयो खाइके है। चलू ने बीपी बढ़ि जाइए। क्या न गेलियै बेचारा की हो जे कहलियै बाँस खोलि ले टेंट वाला, अभी तक नहि खोललकै यऽ। आँय, एनामे काम चलतै? छोड़ा सब आइ काल्हि लेबरो मिस्त्री। ए गणेश हटा हटा। काका हाँ कहलियो लगन सगन चले है। हाँ। नहीं बिसरी सटा उटा दे के। नहीं काका ई बिसरा वाला बात हेबे नहीं है, जेहा होइए हमरो ओहिमे कनि मनि भऽ जाइए ने। हाँ तो नहीं बिसरिए, जे कमीशन होते तोहर से हम देबे करबो। से तऽ हम बुझिते छी काका, नहि कोनो बात होतै लगन पाती ने, अगर कतहु से डिमांड भेलै तऽ हम तोरे कहबह। कहबे करिया। एकटा बात आओर तोरासँ छल करू गणेश। हमरासँ केहन बात है, कह ने। रे बौआ, बात ई छलै कि दीपिका भाइसँ तोरा कथीके दुश्मनी हौ? हौ काका, हमरा ओकरासँ कथीके दुश्मनी रहत? सरके मुँहे कान देखै छी तऽ केना ने केना मन हौरैत रहैए, मन होइए कखन तऽ धऽ दै छियै लगा कऽ, लेकिन कहियो चपेटेमे नहि पड़ै है। भाग गणेश, बता छै, इएह टोल समाजमे सब रङ्गके व्यक्ति रहै तऽ सबके लऽ के चलऽ पड़ै है नहि? हौ काका, सबके लऽ कऽ चलऽ पड़ै है से हमहूँ बुझै छियै, लेकिन सर उहरा ढहरा लोक सब होइ ने, ओ हमरा पसन्द नहि पड़ैए। की करबी बौआ, सही समाज है आ सही समाजमे एक दूगो आगर बागर भइए जाइ है, ताहिमे से एगो इहो छौड़ा है। ओ काका, सर है तऽ से तऽ हम बुझबे केलियै। हँ, लेकिन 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 कथी बाज ना साफ साफ। हौ काका, लेकिन कथी कहिया सार, एक तऽ ओ गलती केने है आ ऊपरसँ सान पट्टी देखबैत रहे, तऽ ओहन के की कयल जाय? की करबी बौआ? की करबै सार, एक दिन हमरा चपेटमे पड़ो ने, ऐठ देबै सार परवा के मुड़ी जी। बुझनिक लोक भऽ के एना करबी तऽ ठीक होतै? आँय, नहि नहि, ई गड़बड़ बात होतौ, बुझली कि नहि? झै झगड़ा नहि करऽ पड़े है, इएह टोल समाजमे मिल के रहऽ पड़े है। हँ, भऽ गेलै, रहऽ दह। इएह बुझि बुझि कऽ तू सब तऽ गाँवके बिगाड़ि देल हँ। हम सब गाँवके बिगाड़ि देलियै? ई आइ काल्हिके ककरो बाल बच्चा कहल जुतिमे रहै है? आँय, कहल जुतिमे एतै केना? तऽ वएहमे तऽ हम छी लागल। ठीके ठीके, जो जो लागल रहिए जो। हँ, तऽ हम निकलबे करै छियै, तऽ खाली कुछो होतै ने तऽ तू पंचैती करैत रहिह। जो जो, हमर काम कर और पंचैती तऽ करबे करबो, आ गलती करबी तऽ दंड जुर्माना लागबे करतू, ओहिमे कोनो किंतु परंतु नहि। ये ये कहाँ रहता होता? कैला ओते भोकरो लगली, कथी भेल? आई आई ताले उखा के चल गेला, टुकुर टुकुर ताके छै। कभी कभी कहतो पहिने ओकरा चलि गेलै। हत कथी जाइ छी कहता। जाइ छी कहेला, कहू ने डर लगत हम नहीं कोई छोकरा कथी से। तऽ जाओ जाओ मर्दाबा जाओ। त जते नहीं चलू त। तऽ वही पीत लहरबे लगी हवा। पीत लहरबे लगी। हम जाइते छी कहते कोनो बात रास्तिये से होती कि हाँ हाँ कह के होई है। त जाओ ना, करब अस्थिर छ, हमरा नहीं कुछ कह दे छी हम। वही जो तू घर में, हम जाइ छी कहाँ, दिमाग खराब करऽ लगी। चुनकी वाला कह ना भाई के कहला विरक छूटे है तने जा कहला भाई बा कर तो रहते तो दस बुझली नहीं, हम तने कुछ बतबे लखबा वाला के भने थूर तो बढ़िया से यार। मर्दबा चलि गेलै ओना महा, कम से कम धान निकालि दैतियै तऽ सुखा दैतियै, एते रौद उगै है, नहि कुटा लैतियै। कहिया चाउर बनतै नहि बनतै क्या ने गेलियै मर्दबाके से सब पर सुरता नहि है, छोड़ि दै छियै हम। जा कहाँ है? के कहाँ है? एगो है जटका से। के जटका? के जटका से? हाँ हाँ, दुनू टा के मुंह में तऽ लुती छुछी लागि गेल है, तऽ केना कहबै भैया? ओ कहबे न करती भाई, तऽ हम कटहर लाग जाऊ भैया कह आय चला जाऊ। हैं? कह ओना जाओ कटहर बरहर ओना करब, हमरा नहि करू जाओ। हाँ, तऽ हम ओम्हरे करब। कतऽ गेले से पहिने कहि दू न तऽ। केना गेलै? अपन काम से गेलै, कतौ गेले होते ने। काम से कतऽ गेले से बात ना मालूम? नहि हमरा मालूम, अहाँ केले खोजै छी से? काम ही ताहि दुआरे खोजै छियै। हाँ तऽ काम है तऽ एते देर से घर में छलैया तऽ नहि भेल कहल? आँय, में छलै तऽ नहि भेलै कान कहल। हमरा की था कि आब निकलि जेतै। तऽ कैले नहि निकलत? तऽ कखनी रहे ओकरा 17 टा बेगरता रहे, खेत जाए, गहूँम में पानि पटबै के रहे। गाँव के नेता है। गाँव के नेता के रहते, गाँव के नेता अहीं रहू, बुझलियै कि छेबे नहि? करियै। हाँ, छेबे करलियै, तें तऽ कोई नहि पूछैया। एह, क्यों नहीं पूछी, बेईमानी पर नहीं अपना जे क्या बेमानी करे है से भगवान बुझे दे। वाह, बेमानी देखिए करे। उगला, वाह, देख हाँ, रहल है। देखे है। दू भैया जोरे हमने बहुत बत कटबल करब। केनर गेले से कहू। हमरा नहीं था है कन्हर गेले, ये एन्हर गेल है तऽ एन्हर खोजब, एन्हर गेल है तऽ ओन्हर खोजब, जाओ। ओकरा से बेसी तऽ एकर मन कारी तब। मन कारी नहीं है अहाँके, जे है ने विचार व्यवहार देखै छी ने, ताहि पर मन हमर जरि जाइए। अपना जनते बता अहाँ सब पतायो लगैत रहैए, लेकिन कथी करू, लेकिन अहाँ दया देखबै लागि नहि छी। आब हम अपना दमकल में से सार के पटबऽ देब। ओए ओए ओए, तोरे कहै साहब छियौ। तू हमरा नहि बजो। हौ, तोरा बचबऽ नहि गेलियो, बुझला नहि? ओते कैला शौक ओइ- नहीं लागल हमरा तऽ बजबै कैला के। ओइ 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 के ओकियाइ छै काम ही तब। कथी के काम? हमरा से तोरा कोनो काम नहि, आ नहि तोरा से हमरा कोनो काम। हाँ तऽ नहीं कोनो काम तऽ तोरा हम सलाहे मुँह से कहै छियौ। कथी कहै छै? कुछो नहि कही हमरा। हाँ तऽ एक बेरी में बात बुझबा तऽ बुझा, आ नहीं बुझबा नहीं तब हमरा लग दोसरो उपाय है। तऽ कथी करबे तू हमरा? कथी करबे? जमीन हमरा नाम पर करा। तोरा एक बेर में बात समझ में नहीं अभी दिमाग में आय? तऽ तोरा कहै छियौ तऽ तोरा दिमाग में बात नहीं सेट होइयो। कहै छियौ जमीन हमरा नाम पर कऽ देला तऽ नहीं सुनै छह। तोरा तैयो कहने रहियो नहीं, आखिन तो कहै छियौ नहीं करबो तऽ नहीं करबो। हाँ तऽ हम तैयो पूछ लेने छलियो हँ आ आयो पूछ लेलियो हँ। हाँ। तू नहीं कऽ देबहो ने नाम पर? नहीं कऽ देबो। तऽ जाइ छियौ हम केस कऽ दियौ।